दारू पियल बिना नहीं रहेंगे, चाहे छूटे मेहरारू। बात अरे दारू पियल बिना नहीं रहेंगे, चाहे छूटे मेहरारू। अरे दारू पीबे करेंगे, चाहे भला छोड़ के चला जाए मेहरारू, हम छोड़ेंगे नहीं दारू, दारू नहीं छोड़ेंगे। अरे पीते हैं तभी तो हम जीते हैं। क्या समझ लिया, मेरा ससुरवा हमको ठग लिया, कुछ दान दहेज नहीं दिया, बुझिए था। अरे आजकल कौन नहीं देता है मोटरसाइकिल फटफटिया, लेकिन हमारा फटफटियो नहीं दिया, कोई नहीं दिया, कुछ नहीं दिया, सुतने के लिए कोट पलंग भी नहीं दिया। इसीलिए उसके गम में हम पीते हैं खूब दारू, हम पीते हैं, छोड़ेंगे नहीं। साला जमीन हिल रहा है, हिल रहा है, जना लग रहा है 2 कदम आगे हमसे भाग रहा है। आज थोड़ी बहनी, आज मैं बहुत पी लिया हूँ, खाए के चलना पड़ेगा हमको, खाए के चलना पड़ेगा। रे महावीर बाहर है, रे छोड़ेंगे नहीं रे, चीर देंगे फाड़ देंगे, कोई पहुँचेगा रे। हे भगवान की करिए, हमरा तो किछ समझ में नहीं आबैया। ई मर्दाबा काम करेला जे जाइ छै, 2 दिन 3 दिन पर तो एक दिन जेबे करै छी काम करेला, ओहू में की करै छी 200-300 रुपया कमाइ छी, ओ हमरा सोलनी पैसा हाथ में नहीं दैए। 200-300 कमेलक तऽ 200 के पी खा जाइ छै, आ 100 रुपया हमरा हाथ में दै छै। हम ओहिसे केना घर में जोड़ चीज के कथी लेबै, तेल लेबै तऽ हरदी नहि, हरदी लेबै तऽ नून नहि, नहि साग सब्जी नहि किछो, नहि आटा नहि चावल है। हम की करू, हमरा किछु नहीं फुराइ। नैहरोमे जाके जे कहितियै तऽ कोई है नहीं, एगो बाबू है बूढ़ वृद्धा, वो हमरा कहाँ से मदद करते, ओकरा अपने हाथ में पैसा कौड़ी नहीं रहे, जे वो खेत बाड़ी रहे से बेच बिकन के हमरा बियाह में लगा देलकै। हम की करू, किछु नहीं पूरा, कहाँ से कथी करू। कोनो बातो जे कहै छी समझेबो बुझेबो करै छी तऽ हमर बाते नहीं मानै छै। बात मानती के तऽ हम ना कहतियै, अभी 2 प्राणी छियै तऽ एना करै तऽ चलै, 2 गो धिया पुता होते तऽ ओकरा कहाँ से खिएबै पिएबै, कहाँ से कपड़ा लत्ता जोड़बै, की करबै से ओकरा एको समझ नहीं है जे हमर घरवाली की कहै। ये भौजी, ये भौजी भैया पी के उल्टल है। कथी कहलियै? भैया पी के उल्टल है कन। ये बौआ ये हमरा घर लाके कता देख लियै, ये घरवा बुढ़ा के गाछ नहीं है, ओहे पर गिरल है, रोड कात वाला मार के दाइ दाइ मार गाड़ी उड़ी चले पीछो दे। ये बौआ ये चलू नहीं, जल्दी चल भौजी, भगवान जल्दी चलू नहीं है। ए बिरहा के यागी आला गेला ये तान में कौन साख मार दियले तो नहीं राम। ए ए क्या रे, क्या जस पीटी बजा रहा रे। हे भगवान, ये देखी तो देख तो केना उड़ाइ ले, ये उठू ये क्या है? हे भगवान देखी तो क्या है तू, क्या है? अरे उठू ना, गोरी घोड़ा चले छी देह पर चढ़ा उड़ा देते। मरने दो, मरने दो, मर जाएंगे। अरे केना मर जाबे, अहाँ कुछ सोचे छी हमरा बारे में? अरे क्या सोचेंगे, अरे तुम्हारा बाप नहीं सोचा है हमारा बारे में तो हम क्या सोचेंगे। या गोर लग छी, चलू घरे उठू। अरे तुमको पता है तुम्हारा बाप ने 1 करोड़ रुपया दिया है, फिर मैं ब्याह कर दिया है तुमसे, और तुमको हम लेके झेले। चलो मार देंगे तुमको, मार देंगे, मार देंगे तुमको, थोड़ी देर में मार देंगे। क्या समझ लिया, क्या समझ लिया है, मर्डर कर देंगे तुमको। मार दिया ना हमरा, मार दू, मार बाप मार देंगे, हमरा मार दिया ना। कहां से देता के दान दे, जब देखा तब दान दे के ताना मारत रहे छी। काम काज कर जाए तो सबके पी खा जाए, एगो रुपया नहीं दे घर में। अरे लोटा में दिया हमको, थरिया रे भीख मंगा के बेटी। कुछ दिया जब बुझे चला रहा भाई कोई नहीं कमावला त कहां के तिलक दहेज देत। अरे सोना का चैन का छाता, सोना का चैन नहीं दिया है। जे एक कट्ठा खेती रही से वो बेच के बाबू हमर शादी को दे। अरे दुनिया क्या है, उसको परवाह नहीं चलता है। अरे हम नहीं जाएंगे, तुम चले जाओ, नहीं रहा नहीं रहा जाओ। भाई क्या नहीं था, भागो यहाँ से, भागो तुम, भागो। रोज रोज का ताना तोहर नहीं सब कहती तू समझ लिया। गरीब के बेटी थी तो तू जाना कभी तेना रहे नहीं रहे। मार देंगे तुम, मार के मर गई यहाँ पर कर फुटवा नहीं था। एक दिन के बदर खसवा के नहीं है। बाप के कहना पहला तमाशा कर जब देखे तब नहीं देगा, तब तब तुमको नहीं रखेंगे, नहीं रखेंगे। जाओ निकल जाओ, निकल जाओ, निकल जाओ। साला के हमको मगर ढिमकी दिलाता है। एक तो बाप नहीं कुछ दिया, अब ऊपर से बोल रहा है ऐसा वैसा, मार के खरियान करेंगे हम। कमहर कमहर जाओ लहरी हो पटबै बिनु बढ़ि नहि रहल यऽ, जोर नहि करि रहल यऽ लहरिया। एहन नीक गाछ छै आ से भाइके खराब भऽ रहल यऽ। एम्हर भाइके गोट छै से चतरै नहि छै, हाइब्रिड वाला गोट। एम्हर भाइके लहसुन या से भाइके लहसुनो कमठौन पड़तै से भाइके कखन टाइम हमरा बचत से ई सब करू। हर काम भाइके पीछे पर हमरा आबि जाइए। कमहर कमहर करू, आब सब चीज भाइके खराब भऽ रहल यऽ। 10 गो भाइके टमाटर सब देने छी काते काते, ओहो सबमे भाइके खाद देबै आ सेहो नहि अथी होइ छै, माटि सब चढ़बऽ पर। इहो सब भाइके एकदम अथी भऽ गेल छै, कठुआ गेल छै खाद बिनु। बाप रे बाप, एहन गाछ सब छै। बाबू बाप रे बाप, की भेलै दाइ? बाबू किया कानै छै? आँय किया कानै? कैसन घर में शादी हमारा। चुप ने, चुप ने, किया कानै छै? कहिए देलहु। की भेलू, की भेलू से? रोज रोज पी के हमर दवाई आबै छै, चार जोड़ी के मार हमरा मारैया। बाप रे बाप, एहन ने हम बुझै छलहुँ पाहुन के सब पी खा के मारते। 300 रुपया कमाइ छै ताहिमे 200 रुपया के खा पी जाइ छै, 100 रुपया दै छै से केना हम घर चलाबै? 1 साल के घर चलतै? चलक ना। एक दिन के नहीं है, सब दिन एनाहिते करै छै। अतै हमरा कहै छलो कि पता तोहर बाबू छै ने हमरा कबुलाल कहू गाड़ी कबुलाल को से कहा देलको, कहीं ले के होतौ ना त हम तोरा घर में नहीं रह दे। हां हां, चेन आ गाड़ी लै छै, नगदी लै छै ने सब चीज। हमरा भगा देलक होता से। वो हमरा नै चिल्लक नमहनमा कहबा त हम की ने कह देबै चाहबै त। जते पी खा के बदमाशी करै छै। अब हम नहीं जेबै ओहि घर में, हम ओतै रहबै। दुख तकलीफ काटि के एहन हम देखलु हन पाहुन के एते बदमाशी केनाइ। ओकरा जते बुझि रहल छै ने तब ओकरा पता चलतै, ओहि पर लेबै तुलबै तब पता चलतै ओकरा। घरे घरे हमरा कहतै तो अपना बाप के कई तिलक के पैसा देतौ, चल हमरा कही देतौ, कथी देतौ? ओकर चाल केहन नीक छै कथी देतौ? नहीं नहीं बाबू कमा के तो पी खा के कहूं हमरा पकड़ा जाइ छै, केकरो घर में घुस जाइ छै। के तना जे त पी लेला के आ रोड पर डरावा करे आ तोरा पर मारै ला आबतै डेली। हैं बाप रे भाई, एहन हम बुझै छलहुँ पाहुन के, एते बुझ रहल जा दाइ घुस की की भेलै? किया कानै छी? जा जा काका की भेलै एकरा? हौ की कहियो बौआ, पाहुन नहि छै पिया क। हां या पी के के आबै छै मारै छै, एकाएक हमरा तो लेते आ बुझै छै। आइ ओ त केहन घर में बियाह करा देल है एकरा? आइ घर दुआर देखै है, लड़का देखै है, नशेरी गजेरी भंगेरी है, केहन है नहीं है, तकर बाद एकरा बियाह शादी करे है। आखिर तू फंसा देल एकरा गला में फांस तू लगा देल। ओइ काल में हम बुझै छलियै के सीधा पानी नहीं है घर में, तै साला बदबू तो चार चोरी के मार हमरा मार दो। ई बुझाता अब पछताइ छी कोन घर में हम शादी रास्ता पर कतो देखो कतो मार तो पी के उड़ाइल रहै छी, जाइ छी बोलाबी तो कहूं मारे लगै छी केतबो आदमी के बीच में। जे अगुआ छै से के बढ़िया छै, ओकरा बात में हम कह देलियै घर में। ओकरे पकड़ के किया ना अगुआ के मारे छै? अभी जे दुख दे है तकलीफ दे है मारे छी जे है। बाप रे बाप सौंसे देखै छै एना नहि होतो बुझलो हो। हां बो ओकरा छोड़े के नहीं है, थाना पुलिस कोर्ट कचहरी ओकरा बढ़िया से घसीट दै के है। आब उहे करल जेतै, सुधरे वाला है उ जेतै ने थाना में लगतै डंडा तब पता चलतै। जेतै ने अखनी के अखनी चल चल बौआ चल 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 हम थियो साथ अभी ने बौआ चल अखनी थाना पर रिपोर्ट लिखा के थाना के लके पहुंचे छै ओकरा घरे पर। चल झुम बराबर झुम शराबी झुम बराबर झुम झुम बराबर झुम शराबी झुम बराबर झुम। लाला का पूरा बोतल पी गए, अभी तक जनरल लगता है कुछ नहीं हुआ है। मन करता है दो चार बोतल और मंगा के पिया। अरे मोगे चला गया तो क्या हुआ, दारू हम छोड़ देंगे। अरे यही मेरा दुनिया है, यही मेरा सब कुछ है। अरे पियेंगे नहीं तो जिएंगे कैसे, जिएंगे कैसे? यही तो एगो है जिंदगी के सहारा। आओ सर आओ आओ। यही है चट्टा अखनो पी रहल है। चल हट उठा पहले 10 डंडा एकरा चुत्तर पर मारू तकर बाद कुछ क्या है। कौन मारू एकरा बढ़िया से। नहीं पहचान रहा कौन है? हां टोपी से लग रहा है दरोगा है। हां दरोगा है बेटा। ये क्या पी रहा था तू? नमस्कार सर। नमस्कार। ये क्या पी रहा था? दारू पी रहा है, दारू पी रहा बना है। इसको पता नहीं है बिहार में दारू बंद है। 10 डंडा सर उसके बाद उस पे 2-2 केस है। ठीक है। अरे कौन केस रहेगा मेरा? थाना जाना पड़ेगा अभी तुमको। तुम 1 रुपया नहीं समझा दीजिए, दान दहेज नहीं दिया है तुमको मर्डर कर देंगे। वो दान दहेज लेगा। अरे छोटा भैया एनाहिते करैत रहै छै, एनाहिते करैत रहै छै, खा कबै छै, सब पैसा उड़ा पूरा दै छै उमरे। देखिए देखिए हमको छोड़ दीजिए, ससुरबा को पकड़िए। अरे छोड़िए ना आप लोग, ओकरा बढ़िया से। एक मिनट ए छोटा इधर इधर इधर। क्या कहती है? तुझ पे 2-2 केस है, अभी तुझको थाना जाना पड़ेगा। एक तो ये, अरे एक तो ये है जो अपने बीवी को मारता पीटता है रे। हाँ? मारता पीटता है ना? यस। आ दहेज भी चाहिए तुझको ना? यस। आ तीसरा 3-3 हो गया, 2 नहीं 3-3 केस हो गया। तू दारू भी पीता है। बिहार में दारू बंद है कि नहीं? बंद है कि नहीं? कौन कहता है? कानून अपराध है कि नहीं? अरे कौन कहता है कि बिहार में दारू बंद है? कौन कहता है कि दहेज लेना देना कानून अपराध है? कानून अपराध नहीं है ना, कुछ नहीं है। इसको ले जाते थाने। चलो देखिए सर एक बात, फोड़ देंगे ऊपर से नहीं जाता। मारना तो पहले कान खोल कर सुन। क्या सुनेंगे, क्या सुनाओगे? जब बिहार में दारू मिलता है तब ना लोग पीता है, जब लोग दान दहेज लेता है तब ना देता, कोई देता है तब ना लेता है। अरे वो तो तुम्हारा बराबर है, लेकिन जो जो सेल करता है उसको भी धरा जाता है ना। है पीने वाला भी गलती है, है? लेकिन वहाँ पर भी होता है ना, ऐसा बात थोड़ी है। देखिए सर देखिए की करबै यहाँ बाजू ना, की करबै की करबै बाजू ना, बाजू ना की करबै? किया दुख दै छै, किया तकलीफ दै छै? बोलो क्या करोगे, क्या करोगे बोलो? हमको पत्नी को रखोगे आप? ले जाने से पहले कहिए, इतना शौक से ब्याह किए, कहे कि हमको ब्याह में सोना के चेन देगा। देखिए देखिए सोना के चेन दिया। कमाता खटाता नहीं है तू, जो नहीं कमाता खटाता है? कमाते हैं। और बाबू का सोना के चैन देते, चाहे गाड़ी देते। बुर बुर हमारे एगो बाप ने, भाई ने, माई ने, कोई नहीं है न बहन है, अकेला हमारे बाबू कहाँ से लाते पैसा? देखिए मैं आखिरी बार आपसे पूछ रहा हूँ, चूंकि आपका ये पति है, क्या करें, क्या पनिशमेंट लेके जाऊँ थाने में लेके जाऊँ? आप बोलो आपका डिसीजन फाइनल डिसीजन रहेगा, बोलो आप क्या हम तो कहै छै जाय दही एकरा 6 महीना जेल में रह दी अपने सुधर जेतै। जे भी बात भेलै बिसरि जाओ, बिसरि जाओ। हम अहाँके अपना घर में राखेला तैयार छी। त दारू शराब पीबै त केना हम रहबै घर में? अहीं कहियौ त कमाइ छै पूरा पैसा के पी खा जाइ छियै। से बात अहाँके दारू से इलाज है ना? हां तो ठीक है, हम दारू छोड़ने के लिए तैयार है, तैयार है। कान पकड़ो, कान पकड़ो, कान पकड़ के बैठ। क्या करोगे, रखोगे बीबी को? सर हमरा नहीं ल जाओ, अगर हमरा जेल में ल जेबै तो हमर जिंदगी बर्बाद भ जेतै। अरे तो होगा ही ना, काम में ऐसा करते हो तो क्या होगा बोलो, क्या होगा? परिवार सबटा उजड़ जेतै। ताहि दुआरे क्षमा मांगे छी, जे गलती केलहुँ हन उ गलती आब उठ बैठ करू कान पकड़ के। कान पकड़ इतनी अच्छी बीबी है, वो जितना हो सका उनका पिता के दिया दान दहेज। हैं गरीब आदमी कता से देते दान दहेज, जे सकलै से देलकै। ले आ सर, कानों पकड़ के उठ बैठ। ऐसा कंप्लेन आएगा आगे से फिर? नहीं सर, नहीं सर, शपथ खाबै खाइला त हम ससुर के शपथ खाइ। हमर शपथ खाइ छी, हमर शपथ। तो ऐसा फिर कंप्लेंट आएगा तो गलती मुझे को बताइएगा, चाहता। ठीक है? ऐसा कोई हरकत करेगा आपके ठीक साथ है, तो ठीक है दरोगा साहब। हैं? लेकिन तोरे चक्कर में छोड़ रहल छौ, बुझली ने? वही तो आपका ही बात मैंने एक्सेप्ट हाँ। किया हूँ, इसीलिए छोड़ रहा हूँ मैं इनको। ठीक छै सर, चलू चला काका चला। भैया नाश्ता उस्ता कऽ लिहऽ तऽ जइहा। नाश्ता नाश्ता कथी करब, हम सब चलिए, खाइते ठीक है। पीते रहै छियै। चला काका चला, आ नीक जकाँ रही है बुझली, आब जे कुछो करतो खाली एक बेर ठीक फोन छै। कऽ दिहे, नीक रह। नीके रहतै। बाबू रहतौ ने 2-3 दिन? नहि काम नहि चलि भऽ गेलै। जेतै। अरे पाहुन, कोनो चीज के दिक्कत नहि होय के चाही। नहि हेतै। ई तो जे सोचि गलती लिअ की रहल केलहुँ छै, आब चलू एहन गलती नहि करबै। कहलहुँ अहाँके हम बहुते सतेलहुँ, बहुते दुख देलहुँ, बहुत मारलहुँ पिटलहुँ, लेकिन आइ तारीखके बाद बाबू क्रिया खाइ छी, एक रति अहाँके खरोचो नहि लागे देब ठीक। आ नहि हम मारब पीटब। जाउ जाउ अपन घरमे बढ़िआँ से रहू मजा से। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै, आइ दारू पी के अपना कनिया के मारलियै पिटलियै तै काटी, देखलियै पुलिस दरोगा तक चलि एलै घरमे। जँ गलती केलियै तैँ नहि एलै यौ। ताहि दुआरे कहै छी एहन गलती अहूँ सब नहि करब जेहन हम केलहुँ हन, नहि तऽ आइ नहि तऽ अहूँ सबके दरवाजा पर जायत पुलिस दरोगा आ नाम घिना जायत अहाँ सबके। एहन गलती नहि करब।